Facebook, Gmail account, TikTok, Instagram एहि सभे चीज के पासवर्ड बिसरि गेल छी तऽ बस एक मिनट हमरा साथ बनल रहू। हम देखाबऽ जा रहल छी कोन तरीका से अपना मोबाइले में जे चीज के पासवर्ड बिसरि गेल छी ओ पासवर्ड दोबारा से केना के देखबै। कोनो भी सोशल मीडिया जेना फेसबुक, जीमेल, इंस्टाग्राम, टिकटॉक एहन कोनो भी सोशल मीडिया अहाँ यूज करै छी, लेकिन ओहिके पासवर्ड यदि अहाँ बिसरि गेल छियै तऽ ओ पासवर्ड अहाँ अपना मोबाइलमे चेक करि सकै छी। तऽ केनाके चेक करबै, बहुते साथी सबके क्वेश्चन आओर प्रश्न आ रहल छै, तऽ ओहिपर ई वीडियो हम बनाबऽ जा रहल छी। सबसँ पहिले की करैके पड़तै, अहाँके क्रोम ब्राउजरपर क्लिक करबै। क्रोम ब्राउजर ओपन भऽ रहल छै आओर एक क्रोम ब्राउजर ओपन भऽ गेल छै। क्रोम ब्राउजर पर आके ऊपरी थ्री लाइन देख रहल छी, थ्री लाइन पर एनाके टच करबै। थ्री लाइन पर टच केलाके बादमे बहुते ऑप्शन सब चलि आयल छै, कोनो पर नहि जाइके छै। सेटिंगके ऑप्शन एगो देख रहल छी, सेटिंग पर क्लिक करबै। सेटिंग पर अयलाके बादमे अहाँके जे जीमेल I D login भेल रहै छै ओ जीमेल I D show करऽ लगै छै आओर यह बहुते तरीकाके ऑप्शन सब छै, कोनो पर नहि जाइके छै। अहाँके पासवर्ड पता लगाबैके छै कि अहाँके सोशल मीडियामे जे पासवर्ड रखने छी ओ बिसरि गेल छी, तऽ ओ पासवर्ड चेक करैके लागि साथी सब देखियौ लिखल छै पासवर्ड मैनेजर। पासवर्ड मैनेजर पर जभिये टच करबै तऽ अहाँके कोन कोन सोशल मीडियाके पासवर्ड अहाँ बिसरल छी एहिसँ चेक कऽ सकै छी। फेसबुक, जीमेल आओर वी डाई क्यू एहि तीनूके पासवर्ड हमर सेव कऽ के रखने छै। यदि हम फेसबुकके पासवर्ड बिसरि गेल होबै, यदि हमरा याद नहि रहतै तऽ हम एहिसँ आके चेक करि सकै छी कि हमरा फेसबुकमे की पासवर्ड राखल छै। तऽ साथ साथ एहिके चेक करैके लागि अहाँके जैसे कि फेसबुकके पासवर्ड अहाँ बिसरि गेली, फेसबुक तऽ खोलि लेली लेकिन बिसरि गेली, ताहिके चेक करैके लागि की पासवर्ड रखने छियै ताहिपर एनाके क्लिक करबै। क्लिक केलाके बादमे अहाँके मोबाइलमे जे लॉक रहै छै लागल ओ लॉक नंबर अहाँके मङ्गै छै, ओ लॉक अहाँ दऽ देबै। देलाके बादमे देखियौ एहि हमर 2 गो फेसबुक I D के ईमेल आओर पासवर्ड दुनू देखा रहल छै आओर पासवर्ड एहिमे की राखल छै ई देखऽके लागि आइके आइकन पर क्लिक करबै यऽ तऽ अहाँ की रखने छी पासवर्ड एहि देखा जेतै। अभी तऽ कुछो नहि देखाइ छै, अभी तऽ स्टार स्टार देखा रहल छै। तेनाहिते बैक चलि जेबै आओर देखियौ जीमेल I D के हम पासवर्ड बिसरि जेबै। यदि अहाँ सब बिसरि गेल छी तऽ जीमेल के पासवर्ड कथी रखने छी ओ चेक करैके लागि अहाँके एहि गूगल डॉट कॉम पर एनाके क्लिक करबै तऽ अहाँके यऽ जीमेल I D मे की पासवर्ड रखने छी ओहो एहिए चलि एलै। आओर ई पासवर्ड देखऽके लागि आइके जे आइकन अइ देख रहल छियै एहिपर क्लिक कऽ देबै तऽ अहाँके पासवर्ड की छै अहाँ इजिली पता करि सकै छी। अहाँके जते भी सोशल मीडियाके पासवर्ड जीमेल रहै छै ओ सब एहिमे सेव भऽ जाइ भऽ गेल रहै छै, लेकिन अहाँके पता नहि रहै छै कि ओ पासवर्ड जीमेल मोबाइलेमे सेव भेल छै। तऽ साथी सब एहि तरीकासँ सभे साथी सब चेक करि लेब आओर एहिके बाद भी अहाँके कोनो डाउट एहन कोनो क्वेश्चन प्रश्न रहत तऽ कमेंट बॉक्समे छोड़ब। धन्यवाद।